नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और देख लिया आइ बिल्कुल अलग लुक अलग चीज लऽ कऽ आइ सब कलाकार मौजूद छथिन अपने सबके बीच में। आजुक लुक आजुक हिनकर सबके जे ब्यूटी छन केहन लागल अपने सबके कमेंट में जरूर बतायब। हर आदमी के अलग अलग लुक और हिनकर सबके लुक के बारे में अपने सब जरूर कमेंट में बतायब। दर्शक बंधु, अखन हम सब शूटिंग करऽ जा रहल छी एक बंजारन के कहानी और बहुत ही प्यारा सा लव स्टोरी अखन शूटिंग कऽ रहल छी। हमर सबके हर दिन शूटिंग करऽ में ई रहैया कि हर दिन किछु नया नया हमसब सब्जेक्ट विषय वस्तु लऽ कऽ अबी, ताहि दुआरे अखन हमसब हिजरा वाला सब शूट केने छलहुँ हन। काफ़ी अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद देलहुँ और हमसब बंजारन के ऊपर कहानी बना रहल छी लव स्टोरी और हिनकर सबके लुक अलग अलग बंजारन बनल छथिन और किछु ग्रामीण बनल छथिन, किछु सरदार के मतलब ई कबीला के सरदार बनल छथिन। सबसँ अपने सबके परिचय करबै छी। अहाँ सब फोफी जी के बारे में बताउ कि हिनकर नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हिनकर ब्यूटी केहन लागल? पता नहीं हिनका सबके हमर ई लुक केहन लागतै। अगर अपने सबके नीक लागत तऽ कमेंट के माध्यम से जरूर बतायब कि हाँ ई लुक में हम केहन लागै छियै। नहीं, आइ आइ के अहाँ के मतलब हर दिन के और आइ के मतलब वेशभूषा एकदम बिल्कुल चेंज भऽ गेलै। कहियो चुनालाल के माय के, कहियो चुनालाल के भौजाई के, कहियो मतलब हर तरह के पत्नी के, हर तरह के अहाँ रोल करै छलियै, लेकिन आजुक जे लुक अइ अहाँ के ओ बिल्कुल ही एकदम एक अलग अंदाज, एक अलग चीज अइ। आइ अहाँ जे रोल कऽ रहल छियै बंजारन के, ओहिके बारे में की कहऽ चाहबै दर्शक बंधु के? हम की कहऽ चाहबै? अरे सबसे पहिले तऽ हम बहुत उत्साहित छी कि मतलब ई रोल हम केना केना करबै, आखिर की की होतै एहिमे। मतलब बहुते खुशी है कि आखिर ई वीडियो केना के बनेबै, कते नीक लगतै जब बंजारन जी का नचबै गैबै। और ओहो से तऽ की नचते गाइते जे हमरा प्यार में रिझेथिन वो छथिन ढोरवा जी। हम छी हीरो के भूमिका में ढोरवा जी। आ दुनू आदमी के जे प्रेम कहानी चालू हेतै अपने के बंजारन से जे हमरा लव भऽ जेतै और अपन जे है प्रेम के जाल हिनका पर फेंकबै, ई बेचारी हमरा पर जे है लट्ठो भऽ जेथिन। और इम्हर जे छै से बाद में जे कबीला के सरदार मंगला सरदार बाबू भेलिए छथिन, हम। ती आबि कऽ लऽ जेथिन। हाँ, हाँ, दुनू और के बाद प्यार में के बीच में दरार हम बनबै। और मोहब्बत में बह कटि जेतै, पेट चिरा जेतै। और पेट केना चिरेतै से हैया चुनालाल जी से पूछि लिअ। नमस्कार दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। हम अखन हीरो के दोस्त के रोल में छी आ हम ही हिनका प्रेम कहानी के जोड़बै। यानी कि सब करता धरता सूत्रधार इएह छथिन। सूत्रधार। प्यार केना मोहब्बत। केना की हेतै सबटा हम ही करबै आ तकर बाद देखायल जेतै। लेकिन अहाँ सब ई वीडियो देखब, पूरा पूरा वीडियो देखला देखबाके लेल हमर यूट्यूब चैनल यऽ ए एम फिल्म प्रोडक्शन, ओहिके सब्सक्राइब कऽ लिअ, बेल आइकनके दबा लिअ ताकि नोटिफिकेशन अहाँके आओर बीच जायत आओर देख सकै छी ई वीडियो। आ एहि वीडियोके अहाँ सब खाली प्यार दुलार आशीर्वाद देबै ताकि आगाँसँ आगाँ आओर बढ़ै। और इम्हर देख लियौ जे छै से डूबा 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 इम्हर छथिन झुनालाल। एखन हम छी दुबा दुबा। कथी छियै? दुबा दुबा। दुबा दुबा? हाँ, हाँ। अच्छा। तऽ डूबा डूबा जी अखन बनल छथिन झुनालाल जी, जे हिनके बंजारन के साथ में बंजारन के मतलब एक चेला बनल रहै छै, जे बंजारन के साथ साथ गाँव में जखन ई बंजारन घूमै लए जाइ छै तऽ ओकरा साथ साथ में रहल मैनेजर मुंशी बनि कऽ। और मनसुखा जी बनल छथिन इएह बंजारन के जे ढोलकिया रहै छै, ढोलकिया बंजारन छियै। के जे गवैया रहै छै ओकर। ओ कहने छै कि हम बंजारन के बात मत पूछो जी, जो प्यार किया तो प्यार किया, जो नफरत की तो नफरत की, हम बंजारन बात मत पूछो जी, जो प्यार किया जो नफरत की, जो नफरत की, जो नफरत की। तेरी बंजारन रसता देखे, कब आएगा मेरे बंजारे, कब आएगा मेरे बंजारे, कब आएगा मेरे बंजारे, कब आएगा मेरे बंजारे। ओ तू नहीं आया गए सारे, कब आएगा मेरे बंजारे, कब आएगा मेरे बंजारे, कब आएगा मेरे बंजारे। सोची तू ना आए, डोली और कोई ले जाए, डोली और कोई ले जाए, डोली और कोई ले जाए। मेरे बंजारे। जी हाँ, अहूँ सबके दिल में ई सवाल हैत कि जे बंजारन के अखन शूटिंग चलि रहलै हन ई कहिया एतै। तऽ जी हाँ, अपने लोगन के बता दी कि काल्हि ई आयत ए एम फिल्म प्रोडक्शन पर। काल्हि 12 बजे दिन में रिलीज हैत ई वीडियो बंजारन वाला। और अपने सब जरूर A M film production YouTube channel पर देखब और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा ओकरो पर में अपने सब देख सकै छी। और दोसर बात, अहाँ सब सब्सक्राइब तऽ करै छी लेकिन बेल आइकन के दबा देल करू ताकि की हेतै, और नोटिफिकेशन के ऑल कऽ देल करियौ ताकि की हेतै कि कोनो भी वीडियो हमसब बनबै छियै तऽ अहाँ सबके मोबाइलमे मैसेज अबै, नोटिफिकेशन अबै और अहाँ सब वीडियो के आसानीसँ देख पाबी और नया नया वीडियो अहाँ तक आसानीसँ पहुँच पबै। नहि तऽ बहुत गोटे पुरान पुरना वीडियो देखै छथिन और हुनका लगै छै कि मतलब आइए बनलै हन। तऽ हमसब हर दिन नया नया वीडियो बनबै छी। हमर सबके YouTube channel Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express, Dhorba blog, Phophi blog, Chunalal blog, Mithila Dham, ई सब सारा चैनल सब अइ। सबके अपने सब सब्सक्राइब कऽ लेब और हर चैनल तक पहुँचऽके लेल ए एम फिल्म प्रोडक्शन के डेस्कबोर्ड जब पेज पर में एबै, होम पेज पर में, तऽ हर वीडियो हर मतलब चैनल के अपने सबके लिंक मिल जायत। तऽ दर्शक बंधु के की कहऽ चाहबै ई वीडियो के बारे में? एहि वीडियो के बारे में? हाँ। मतलब अपना सब जे बनावल जा रहल छी ओहि वीडियो के बारे में? हाँ, बंजार। हम तऽ बस इएह कहबै कि देखियौ, आइ हमरा सबके लुक अलग छै, बहुत अलग, और कोशिश करबै कि वीडियो भी बहुत खूबसूरत मतलब बने। बहुत ज्यादा मेहनत कऽ कऽ बनेबै हमसब वीडियो, तऽ नीक तऽ बनबे करतै, तऽ नीक वीडियो बनेबै। अगर अहाँ सब नहि देखबै तऽ केहन लगतै? ताहि दुआरे ई वीडियोके अहूँ सब जरूर देखब ताकि हमरो सबके कनि लगै कि हँ, अहूँ सबके ई वीडियो पसन्द आयत। जी हाँ दर्शक बंधु, सब कलाकार तत्पर छथिन अहाँ सबके मनोरंजन कराबऽ के लेल। ढोरबा जी बिल्कुल अलग लुक बना लेने छथिन, मोछ छिलवा के एलखिन हन जी। अखने। नमस्कार। हाँ, ओहिमे मंगला जी देख लेल छियै, कान में एकदम पहिर के यह यह बाली पहिर के एकदम पूरा तग मतलब तगमा सेठ बनल छथिन। देखै छियै झूना लाल जी मोछ के अधूरा कऽ देलखिन, दुनू काट के काटि के हटा देलखिन हन। और झूना लाल जी एकदम कहै छै डूबा डूबा हम बनि कऽ तैयार छी, ढोलकिया मास्टर से थापी मारक लेल तैयार छै। तऽ वीडियो देखना नहि बिसरबै, काल्हि 12 बजे ए एम फिल्म प्रोडक्शन पर। ई वीडियो लऽ कऽ हमसब मिलै छी काल्हि, फेर इएह के साथ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।